छी। अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। राधे राधे। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ साँझके कथा लऽ कऽ। देखू, साँझके कथा जे छै से बहुत कम लोक दै छै। हमर सबके नानी मौसी सिखेने छथिन, हुनकेसँ पूछिकऽ बिसरा गेल छलऽ। फेर माँसँ पुछलहुँ हँ तऽ माँ हमर कहलक जे आब तऽ लोक कथे नहि दै छै, आर दै छै एकटा दूटाके लोकके अबै छलै तऽ से दै छलै, आ सबके नहि अबै छै ई कथा सब। तऽ ई साँझक कथा लऽ कऽ अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ, से अपने सब सुनू, लाइक करब आ सब्सक्राइब करब आ कहब जरूर। नहियो जे साँझ पूजै छी से ई कथा सुनि लेब तऽ साँझ पुजलाके फल भेट जायत। बुझलहुँ? साँझ जे पूजै छी तकर फल भेट जायत। साँझ पाबनि जे छै से डूबता सूर्यके पूजा होइ छनि आ लक्ष्मीके पूजा होइ छनि। विवाह भेलाके बादमे लक्ष्मीके लेल आ सन्तानके लेल, सन्तानके लेल से पूजा होइ छनि। कथी लए तऽ ई पूजा जे छनि से माता गौरी रहथिन केने। किया रहथिन केने? तऽ जखन माता गौरीके जे बच्चा जे रहै छनि होइत, कार्तिक जन्म लेलखिन आ हुनकर की कहै छै से हुनका कोखिसँ नहि जन्म लेलखिन, ओसब रहथिन सम्भोगमे लीन भेल, लीन भेल रहथिन तऽ हुनका जाकऽ सब विघ्न डालि देलकनि। महादेवके बीज जे रहनि से धरतीपर खसि पड़लनि, ओ माता गौरीके लगमे नहि पहुँच पेलकै पेलनि। तऽ ताहि दुआरे माता गौरी बड़ा निराश भऽ गेलखिन आ बड़ा दुखी रहऽ लगलखिन। कथा अपने सबके कहि रहल छी से सुनू। माता साँझके जे कथा दऽ रहल छी से बड़ा दुखी रहऽ लगलखिन, बहुत दुखी रहथिन। महादेव कहलखिन कि जे हे अहाँ, हे प्रिय, अहाँ किया एते दुखी छी? कहलखिन हम किया नहि दुखी रहू, से देखियौ जे अहाँ तऽ अन्तर्यामी छी, महादेव छी, देवोके देव महादेव छी, तऽ अहाँ सब बात बुझै छियै, अहाँ हमरा मनके बात किया नहि बुझै छी? कहलखिन हम अहाँके मनके बात नहि बुझै छी, से हमरा कहू तऽ। कहलखिन अहाँ बुझू हमरा मनके बात। कहलखिन नहि, अहाँ हमरा कहू तऽ। कहलखिन हँ कि देखू से औरतके सबसँ बेसी सुख कतऽ भेटै छै? जहन पुरुष सबके सङ्गे सम्बन्ध बनबै छै, पुरुष सबके सङ्गे रहै छै, पुरुष सङ्गे शारीरिक सम्बन्ध बनै छै, तखन औरतके सबसँ बेसी खुशी भेटै छै आ पुरुषोके भेटै छनि। सन्तान जखन जन्म लै छनि, हुनका माँ कहिकऽ पुकारै छनि, अहाँके बाप कहिकऽ पुकारैये, तब औरतके बड़ा खुशहाली भेटै छै जे हमर अंश अइ। तऽ हमरा तऽ नहि अहाँके अहाँसँ सम्बन्धके सुख भेटल आ नहि हमरा सन्तानक सुख भेटल। एतेक दिन विवाह भेला भऽ गेल, हमरा सन्तान नहि अइ, हम कोना कऽ कऽ रहू से अहाँके बुझाइए एको रत्ती? कहलखिन कि बात बड़का अहाँ कहलहुँ, आब एकरा लेल हम की करू? गेलखिन विष्णु भगवानसँ पूछऽ। विष्णु भगवान कहलखिन हँ जे माघके महीनामे, माघ महीनामे जखन सूर्य मकर राशिमे प्रवेश करै छथिन, मकर राशिमे, आओर उत्तरायणसँ दक्षिणायनसँ सूर्य उत्तरायण जाइ छथिन, माघ महीनाके 15 तारीख तिथि अबै छै संक्रान्ति, मकर राशिमे जखन सूर्य प्रवेश कऽ जाइ छथिन, तऽ अहाँ सब कहै छियै ने 14 तारीखके होइ छै, कहियो 14 तारीखके प्रवेश करै छथिन, कहियो 15के करै छथिन, कहियो 16के करै छथिन, ई नियम नहि छनि। जहिया मकर राशिमे प्रवेश सूर्य कऽ जाइ छथिन तहिये जे छै से अहाँके मकर संक्रान्ति होइ छै आ तिला संक्रान्ति होइ छै, आ ओहि दिन साँझ पुजाइ छै। तऽ सूर्य जे मकर राशिमे चलि जाइ छथिन तखनके जे ई व्रत होइ छै खटतिला व्रत, साँझ व्रत एकरा लोक कहै छै, साँझ व्रत, खटतिला व्रत सेहो कहै छी एकरा माघ महीनाके, आओर साँझ व्रत सेहो कहै छै। ताहि समयमे, ताहि समयमे जे हिनका पूजा करऽ लए हेतनि साँझके टाइममे, बड्ड खर्च लगै छै एहिमे, ई सब खर्च हुनका दियौन आर हिनका ई व्रत करबाउ। ई व्रत जे कऽ लेथिन, ई खर्च तऽ बहुत लगै छै, साल भरि ई व्रत पुजाइ छै। कते लोक एको महीनामे समाप्त कऽ दै छै, आओर नहि तऽ साल भरि पूजा कयलक। दोसर जे खटतिला व्रत हेतै ताहिमे हिनकर सोपेतनि। तऽ से ई व्रत आ देवता सबके तऽ कमे दिनके भऽ जाइ छै ने, से ई व्रत हुनका करऽ लए कहियौन। आ एहिमे सूर्यके पूजा हेतै, चारू दिशाके पूजा हेतै, पूरब पच्छिम उत्तर दक्षिणके पूजा हेतै, ब्रह्मा विष्णु महेशके पूजा हेतनि। ओहिमे जे छनि से महेशोके पूजा हेतनि। माता गौरी छथिन तऽ हुनको अपन प्रतिमा बनाकऽ पूजा करऽ पड़तनि। माता लक्ष्मीके पूजा हेतनि जे वैभव देथिन, हुनका शक्ति देथिन। ताहि दुआरे से उगता सूर्यके पूजा करू आ डूबता सूर्यके पूजा हेतनि। ई पूजा करथिन तखन हिनका सन्तान हेतनि आ अहाँके जे शारीरिक सम्बन्ध बनयके शक्ति से शक्ति आयत। तऽ ई साँझ पाबनि करलासँ सन्तानके वैभव बढ़ै छै। ओरिजिनल जे विवाह भेलाके बाद पूजा करै छी तऽ सन्तानके लेल आ सोहागके लेल, पतिके जे रोग रहै छै तऽ रोग मुक्त भऽ जाइ छै ई व्रत कयलासँ, ई साँझके पाबनि कयलासँ। सन्तान नहि होइ छनि तऽ हुनका सन्तान होइ छनि, कैला ई साल भरि पाबनि चलै छनि। माता गौरी सेहो साल भरि छथिन कयने। तऽ सन्तानके लेल ई पाबनि होइ छनि आ धनके लेल ई अहाँके पति, सोहाग आओर पुत्र आओर सोहाग आओर धन, तीन टाके पूजा होइ छनि एहिमे साँझके पाबनिमे, पहिल साँझमे। तऽ कहलखिन ई जे पाबनि करथिन हिनका सन्तानके प्राप्ति हेतनि, चाहे कोनो स्त्रांगण ई पाबनि करथिन तऽ हिनकर सन्तान हेतनि, अहाँके शक्ति बढ़त। महादेवके कहलखिन अहाँके शक्ति बढ़त तऽ हुनका सङ्गे शारीरिक सम्बन्ध बनायब तऽ अहाँके सन्तान हैत। ई नियम नहि छनि हुनका, तऽ कर्म जे छनि, कामदेवके स्त्री जे छथिन रति, हुनकर श्राप रहनि पड़ल, कोनो देवताके अपना गर्भसँ सन्तान नहि हेतै, लेकिन हुनका अंशसँ हेतै, अंशसँ, महादेवके अंशसँ हेतै अंश। तऽ हुनका तब शक्ति हेतनि तखने ने अंश निकलतनि। शक्ति महादेवके रहबे नहि करनि, माता शक्ति देबे नहि करथिन, ताहि दुआरे हुनका अहाँके शक्ति बढ़त आ हुनकर जे छै ओही अंशसँ अहाँके सन्तान हैत। माता गौरीके कहलखिन हँ। महादेव सभटा ओरियान केलखिन हँ। मकर राशिमे जखन सूर्य गेलनि हँ, माताके कहलखिन हँ पूजा करय लए। पूजा करिते करिते माताके जे छनि, जाहि दिन होइ छनि लास्ट मकर संक्रान्ति, अगिला मकर संक्रान्तिके हेतनि आ देवता सभके तऽ तुरन्ते भऽ जाइ छनि। जखन लास्ट भऽ गेलनि हुनकर पूजा, सभ देवता प्रसन्न भऽ गेलखिन हँ। महादेवके एतेक शक्ति शरीरमे आबि गेलनि हँ, एतेक शक्ति बढ़ि गेलनि हँ महादेवके जे हुनका सङ्गे आतुर भऽ गेलखिन हँ कामदेवके लेल, एकदम आतुर। एम्हर ब्राह्मण भोजन करेलखिन हँ आ एम्हर जे छनि से एम्हर ब्राह्मण भोजन नहि करेलखिन, एम्हर पूजा समाप्त केलखिन हँ आ एम्हर माता गौरी जे छथिन से शौख श्रृंगार केने, सभ श्रृंगार करऽ ला कहै छै, मेहदी लगाउ, सोलहो श्रृंगार करू, बत्तीसो आभरण करू, साड़ी कपड़ा सब पहिरू, सभटा श्रृंगार करू, स्त्रांगण सभके बजाउ, गीत नाद गाउ, महादेवके गीत गीत गाउ, माता गौरीके गीत गाउ, गोसाउनि ब्रह्मक गीत गाउ, एकदमसँ उत्साहसँ मनाउ। जखन उत्साहसँ मना लेलखिन हँ, सभटा पूजा समाप्त भऽ गेलनि हँ। महादेवके एतेक शक्ति शरीरमे अयलनि हँ, एतेक शक्ति शरीरमे अयलनि हँ जे आब गौरीके सङ्गे कहै छथिन हमरा रति दान करू, रति दान हमरा करू, हमरा रति दान करू, हमरा रति दान करू। माता गौरी सेहो विह्वल भऽ गेलखिन हँ। दुनू गोटा शारीरिक सम्बन्ध बनेलखिन हँ। जखने शारीरिक सम्बन्ध बनेलखिन हँ तऽ विष्णु भगवान बुझलखिन जे गर्भ धारण तऽ माता गौरी नहि करथिन। चटसँ कहै छथिन ब्राह्मणके रूप धऽ कऽ जे हम 7 दिनके भूखल छी, हमरा भोजन कराउ, हमरा भोजन कराउ। माता गौरीके जे छलनि हँ से पूरा भऽ गेल छलनि हँ। महादेवक अंश जे छै से पलङ्गपर खसि पड़लनि हँ। आब अयलखिन हँ माता गौरी, अयलखिन हँ तऽ हुनका ब्राह्मणके भोजन करेलखिन हँ। भोजन करा कऽ दक्षिणा लाबऽ जाबऽ गेलखिन हँ बाहर घरमे, ताबत जे छै से अन्तर्ध्यान भऽ गेलखिन हँ आ तुरन्त आकाशवाणी होइ छनि जे अहाँ जे ई व्रत केलहुँ हँ, खरतिला व्रत, ई साँझ पाबनि जे केलहुँ हँ, से अहाँके प्रतिफल, अहाँके महादेवके जे शक्ति बढ़ल हँ, महादेवके जे अहाँ शक्ति देलियनि हँ, महादेवके जे शारीरिक सम्बन्ध अहाँके बनल हँ, से अहाँके पलङ्गपर खेल रहल अइ। देखलखिन हँ माता तऽ ओ एकदम गोलटे मोलटे लड़ बच्चा जे छै से लड़का आ एकदम पलङ्गपर खेल रहल छै। माता गौरी की केलखिन हँ, हुनका करेजमे सटलखिन हँ। माता बड्ड खुश होइ छथिन, कखनो चुमै छथिन, कखनो हाथ चुमै छथिन, कखनो पयर चुमै छथिन, कखनो किछु चुमै छथिन। तखन महादेवके हुनका शक्ति आबि गेलनि। महादेव कहलखिन हँ हम आइ वरदान दै छी। माता गौरी सेहो वरदान देलखिन हँ। माता लक्ष्मी, माता सरस्वती सब अयलखिन हँ, संझा माय, सूर्य देवता, विष्णु भगवान, जते देवता सब छथिन सब अयलखिन हँ आ कहलखिन हँ आइके दिनमे जे सूर्यके पूजा करत, जे साँझके पूजा करत, चारू दिशाके पूजा करत, गौरीके पूजा करत, हुनका सन्तान, धन आओर पूत, जे कहै छै पूत, धन आ सोहाग जे भरल रहै छै से सभटा हेतनि आ जे ई पूजा करथिन हुनका मनके कामना पूरा हेतनि। आ कहि कऽ ओहिठमनसँ सभ देवता सभ चलि गेलखिन हँ आ गौरी आओर महादेव आ गणपतिके सङ्ग रहऽ लगलखिन हँ। ई कथामे इएह अइ। अपने सबके नीक लागत साँझक कथा तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।